दमाद अच्छा से रखै छथि ने? की कहू, बेटी जमायके तऽ रखने छियै बेटा पुतोहु बना कऽ जे बुढ़ारीमे रोटी देतै, लेकिन जमाय तऽ भरि दिन बौरायले रहै छै, ने कमाइ छै ने खटाइ छै, आ ने जायके नाम लै छै। बेटियो कहै छै जे कमाइ लए, तऽ ओकरासँ लड़ऽ लगै छै, कमेबे नहि करै छै तऽ हम की करबै? हमर कपारे जड़ल छै। भगवान घरमे अन्याय केने रही, एगो पूत नहि देलकै आ बेटी लऽ कऽ रहै छियै तब कहै छै जे पूत नहि देलक तऽ दियादनी सबके बेटा है ने, ओकरे रख लियौ। नहि बुझै छियै ममता दमाद नहि जाय तऽ जाय तऽ जाय देबै, की करबै तऽ? जाहे देबै, की करबै? ममता केहन चीज होइ छै अपना बाल बच्चा पर से नहि बुझै आजकल छियै? बेटियो दमाद तेहने रहै। जमाए नहि नीक छै। कमा कहै छै सासुरमे रहि कऽ हम कमायब, हम सासुरमे रहब तऽ कमायब किया? हम अपना घरमे जायब तऽ कमायब। तऽ आब की करू? माछ कपार फोड़ू? अपना घरमे जाय तऽ जाय देबै। गे कहाँ छै गे लाली? खैबी नहि माय गे? गे हम की खायब, कथी खैयौ? तोहर घरवला के कमाय लए कहै छौ, ओ कमेबे नहि करै छौ तऽ हम खाउ कथी? एगोरा के जोड़ल कते खेबै, कते की करबै से कह ने। आँय, हम रखलियौ जे घर जमैया रखब तऽ बेटा जम बेटी पुतहु जकाँ रहत, तऽ ओ कमेबे नहि करतै तऽ कथी हम खेबै आ तऽ कथी हमरा खिएबै? की कहै से छही? कह ने, हमरा तऽ विपत्ति तोरा सब ने बियाह केले ओहन से हमरा की करबै? तोरा कपारे मे वएह लिखल रहौ तऽ हम कथी करबौ से कह। जन्म देत माय बाप, कर्म तऽ अपन हैत। कर्म तऽ तोहर वएह रहौ लिखल जे वएह कोरिया से बियाह करे के, तऽ हम कथी करबौ से कह। घर जमैया बना के रखने छै सारा हम दुआ के कथी दिमाग करबै? रहती तऽ कमैती खोटैती से तऽ नहि हम होइ की छै। करबौ जे भागे जरल छलौ तऽ ओ कोरिया से भेलौ बियाह, हम कथी करबौ से कह। हम तऽ माथ कपार पीट कऽ बैठल छी, तऽ हम हमरा कथी तऽ कहियो करबौ? कहियो मन हुए माय के घर चल जैती, की ओते ओकरा करबौ? बाप के माथ पर बैस के खैती। आ कमाए के हाल ओतौ नहि कमेतौ तऽ ससुर तऽ इएह हाल करतौ, ससुरो तऽ माथ पीटतौ। तऽ कपार हमरा तऽ नहि पीटतौ। एतऽ सुख है तऽ ना हम की ओतऽ। करियौ से कह। हम तऽ माथ कपार पीटै छी, बैसल छी, हमरा माथ पर बैठल बोझ बनल बैठल अइ। हँ, कमाए के हाले नहि जानै छी तऽ हम कथी करबौ? कोन कपार हमरा भगवान लिख कऽ देने छै जे एगो जमाए छै तकरोसँ सुख नहि छै, ने बेटा देलकै ने किछु, ओहि जमायोसँ सुख नहि लिखला छै। तऽ हम कपार फोड़ि लिअ अपन, हम अपन कपार फोड़ि लिअ, की करू? लोकके बेटा पुतहु रहै छै, नहियो सुख होइ छै तऽ एक दिन एक दिन करै छै। हमरा जमाए छै तकरो से नहि सुख लिखल कहाँ छै। गेलियै? अनको जनमल से आबि गेलै। एलो, चलि गेलै। खाय ला ला, भूख लागल है। दही खाय लए एलो, खाय लए परसि कऽ दही माछ। दाले भात केलिए, चक्का तऽ तरबे नहि केलिए आलू के झुरगर से। लाउ न जे सारा कम दुआरे छी कम लाउ न। कोरिया। माछक पीस दिअ ही नमहर नमहर। कथी के कम कोरिया? आ ये अहाँके दिमाग नहि यऽ कहिनो? आँ, मायके बेटा नहि छी, हमरा भाय नहि छै तऽ एतऽ अहाँके बेटा बना के रखने है, घर जमाइ बना के रखने। आँ, अहाँ कमाइ खोटाइ नहि छियै, बैसल बैसल चारि बेर खाइ छियै आ ताश खेलऽ चलि जाइ छियै। लाज कहिनो होइया? ससुरार में हम कमाही ले लेली हन। बाप रे। बाप। ससुरार में होते लोग तऽ खाली खाइ कमौते। के ससुरार में लोग बेटा जकाँ रहै छै तऽ कमौतै खोटतै ने। दुनिया में कत्ता कोन कोना में लोग जाइ छै जे ओकरा बिना कमेने पाँचो औरी मुँह में चलि जाइ छै। रे कोढ़ीबा है, ज्यादा फटफट नहीं करू, जाओ खाय ला लाओ। ए खैहे तऽ ककरो कहियै ही नहि। झगड़ा नहि करियौ। आब की करबै? करमे थाइए के देख सुन के नहि करियौ अच्छा से। काकी सब दिन के एहने छी, सब दिन के। हाँ? सब दिन के देख सुन के करते। कहलियै बुढ़िया के कि एकरा तू घर जमैया नहीं बनो घर न जमाइ तऽ सारा दुआ के माथ पर जे एते सिंह भऽ संपत्ति के जेतै। मालिक के होइतै? तऽ लोभ से कहू। फँसि गेल आ ओहिसँ न कमाइ है कि जमीन बेच बेच के खिलैया। तऽ हम जमीन की बेच करू? बेच। ये चाची, तऽ सासुर में छियै तऽ हम कमाइते, लोग देखते तऽ की सासुरमे कहते तऽ कि जे बोलू बुझलियै कमाए कि अब है एके यहाँ गो पर। सास आ एके गो बहू है तऽ फेर ओकरा नीक से रखबै ने। न कमाबै छै बुढ़िया, कहाँ से लतै? आ काकी, हम एकरा घरे बर्तन मजै छलियै कि नहि? एकरा सात पुरखा के खो के खाय ला नहि दै छलियै या? तऽ हमहूँ तऽ ककरो बेटिये छलियै ना। देखै हम छियै नौकर गाड़ी छलियै दैया। वा रे, सात पुरखा के तखन तरहिला छियै। अरे साला, जुआ में जे पैसा हारली से देबी ने? रे बाप रे बाप, जुआ खेलै छौ, सबटा डीह डाबर बेच कऽ जुआ खेल देतौ। रे बदर तोरो खसुआ। नहि खेलल रे, पागल है। एकटा बतल छलौ वा। गे जुआ नहि खेल खेलल रे, सबटा झूठे कहै। हारि गेलै गे। गे तोरो हारि जेतौ बिल्टुआ बेटा एक दिन गे, घर घरारी सबटा आँच कऽ लेतै जुआ कारण बिल्टुआ के जगह। झूठे कहे, नहि कोरिया खेललियै छुआ के हन हिला जुआ। रखने ना छियै सब तोहर जुआ दुश्मन खेलऽ छलौ लए। जे झूठ बाजऽ पहिले सारा दुआ। ई कोरिया छुआ के रखने छियै, सारा जमीन जथा बेच बेच कऽ खिएने जे हमरा बेटियो के एक दिन हारि दैया। सार सब आके झूठे फूसे के कह के हमरा घर में झगड़ा लगा दैया। नहि बुझल बिल्टुआ के बेटा हमरा बेटी के एते दुख देते। रे दैवा रे गे दैवा। अपना घर में तऽ दुख दैते छल ई सारा दुआ कोढ़ी बाप मोहक पोता रे, हमरा बाप देखै मतारी छियै के चाची धन गाड़ी पर दे जे- ये घर वाला तऽ के खाना गाड़ी मांग दे के दियौ खाय लागी। हाँ? अथी बड़ी दूर से दियौ खाय लागी। खाना नहीं काकी, आइ फैसला कहिए दै छी। आ दैये दियौ फैसला आ करैत रहबै। ससुरार में कमाबै तऽ लोग सब दूसत नहीं हमरा। अरे लाज होइ छौ? ससुराल में भर भर की खाइ छै तऽ देखै लाज छियै, होइ देखै छौ? छियै, मार- कमेबही तऽ लाज होतौ। हाँ मत कहिए गल धर के। अच्छा, दियौ, दियौ खाय ला। मोहे के नहि पोता मारियौ। के सारा दुआरे भर ढाकी खाय के दूल्हा जुआ के कौन खेलै मारल छै। जाइ छै? देखै छियै मारै है। चल सारा दुआ। तू हमरा चल लेके तऽ हम कमेबे तोरे करब घर में तऽ तू हियाँ रहबौ। नहि रह। मैं गई हमरा जाय दे, हम जबौ, हम एकरे घर में हाँ रहब। चल। आ अच्छा, का ठीक है, देखै छै काल्हि साला जेबै तोरा काल्हि। कमाइए कि नहीं कमाइए। जब तू कमेबे हम कमाएब तऽ हम हियाँ की करब? तऽ हम चल, हम अपने हियाँ कमाएब। आ सुन ना, जानी है ना कि बेटी दामाद है, मन हो तो जया बजाई है ना तो छोड़ दिए उमरे। आ बेटा ला, बेटा ला ई ये काकी चल, के चल। एगो बेटा छी, हां छोटकी काकी के दूटा बेटा छी ना, तू जाउत के बेटा बुझबै त तोरो माय बुझतौ। ठीक छौ, जकरा बेटा नहीं छै जाउत लेके दिन कटै छै कि नहीं? लेकिन अपन भतीजा जनमल लेके नहि ने भेलै, अपन जनमल नहि ने हमरा चल सर, भेलै। चल, चल बिल्टू बिलेबे, अपन हम जनमल। हम नहीं रह, हम ओनिहे कमाएब। बिल्टू ओता जे कमाएबही ना त चूल्ही में लगब रे बोहन पोता। चल चल ना, तोरो ससारबो ओनिहे रास्ते में है तोरा। चल। नहीं देले हन खाला मारे छै आरो। चल चल। जाइ छी। चल। जाइ छी। ई बिल्टुआक जनमल पर जाइ छै, बिल्टुआक जनमल के रखतै नहि रखतै हम की हियाँ जाने। कमाएब ना। ना एठा रहबहक बेटा बनि कऽ कमेतै कि तोहर बाप? चल चल। अरे चुप रहियो, चुप रहियो, चुप रहो। आइ आइ नहीं जइयो, काल्हि जेबै। छोड़ दो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। हाँ चलो, चल काकी। चलो चलो। चुप रहो, चुप रहो, ये लाली बेटी, चुप रहो। काकी आ माम निकल। नहि कान, नहि कान, नहि कान। जाइ छी चाची गोर लगै छी। मैं गे जाइ छियै, नीक जकाँ रहिए। जब गप करे के मन होतो त मिस कॉल मार दिए, हम रिसीव कऽ लेब। आ सुन न, कोठी पर दूगो सौरा माछ पका के धऽ देने छियै, चोखा कऽ के सट से खा लिए। ठीक छै। ठीक चल। छै। आ जो बिल्टुआक ये, जनमल लग रहि कदुआ लऽ लू ना उ वाला। कदुआ लेबै, चल चल। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार। हाँ।